से तऽ दूरस हइए है। की करबै, 4 चक्का में 2 चक्का में फर्क पड़ि जाइ है ने। हाँ, बैठल बैठल हमरो मन उबिया गेल। हम कहै छी अहूँके परेशानी बढ़ि गेल है। हाँ। तऽ एना करू ने साला साहब। की? कोई गाड़ी वाला अगर जाइत रहतै, हाँ। तऽ ओकरा रोकि के उएह पर हमरा सबके बैठा दैतौ। से बात तऽ ठीके कहै छी एखन। की? अच्छा रुकू, देखबै कोनो गाड़ी वाला तऽ अहाँके बैसा देब। ठीक छै। देखियौ देखियौ, सामने एकटा जे है गाड़ी आबि रहल है, देखै छियै? हाँ यौ साला साहब, गाड़ी तऽ आबि रहल है, रोकू तऽ ओकरा, रोकू रोकू रोकू। भैया रोकै छी। हाँ। रोकै छी, रोकै छी, रोकू यौ। गाड़ी तऽ रोकू। हे, रोकू रोकू रोकू, हे हे हे, रोकू रोकू रोकू। My God, अरे बाबा क्या कर रहे हो? मरना है क्या मेरे गाड़ी के नीचे आके? हाँ क्या है? हाँ कैसा गाड़ी चलाता है? हाँ चला नहीं आते, मोटरसाइकिल लेके चलाता रोड पर। अरे हाँ, हम अभी हम ब्रेक मारे और नहीं मारते तो गाड़ी चढ़ जाते ना। अरे हम तो आवाज लगावे छली, हल्ला कर छली, रुकू रुकू, लेकिन अहाँ नहीं सुनले, तें दुआरे हमरा जे आगे में गाड़ी लगावे पड़ले। सेट अप, चुप, आगे में गाड़ी, शुक्र मारो कि हम ब्रेक मार दिए, नहीं तो सीधा तीनों के ऊपर गाड़ी चढ़ जाता। अरे बाबा, ये दूल्हा दुल्हन को लेके बाइक बाबा सवार होकर कहाँ जा रहा भैया? सर बिदागरी भेल ना, ताहि दुआरे जा रहल छियै। तो ये मोटरसाइकिल पे? की कहू ड्राइवर साहब, गाड़ी केने रहे लेकिन गाड़ी वाला धोखा दऽ देलकै, तें दुआरे मोटरसाइकिल पर बिदागरी करा के लऽ जा रहल छी। कहलहुँ ड्राइवर साहब, अपने के गाड़ी कहाँ तक जेतै? अरे बाबा हम चुनापुर जा रहे हैं गाड़ी को लेकर। ए, रुकू यार ड्राइवर साहब, ए, उतरू उतरू। क्या हुआ? देखियौ, ई तऽ हमरे गाँव जा रहल छै। अरे बाबा तुम्हारे गांव नहीं जा रहे, चुनापुर से आगे हरिहरपुर में जाना है। हैं, हरिहरपुर जेबै? हाँ, अरे हाँ। तब तऽ हमरे गांव तक है, अहाँ जेबै हरिहरपुर। हाँ, एना बाबा। करू ना, हमरो सबके लेने चलू ना हमरा गांव। अरे बाबा तुम दोनों से पहले एक जोड़ा जोड़ा ना ऐसे ही बैठा हुआ है इसमें, आइए दिखाते हैं, आइए आइए आइए। अरे बाहर रास्ता फो फो करते हुए आया है, सोते हुए है। उठो, ये देखो ये देखो ये देखो। पहुंच अरे गेलियै की? इधर आइए ना सामने। अरे नहीं नहीं, जम्मा। पहुंचलिए नहीं यहाँ सब। चल, अरे हमरो सब, हाँ हाँ साला से। चल गोर लगै छी। नीक रहू मेमा, कहली कि हमर बहिन के एखन ख्याल रखबै। हाँ हाँ, ख्याले ख्याल हाँ रखबै। हाँ हाँ। भैया गोर लागै छी। नीके रहता है। कहलियो कि अपन ख्याल रखी है आ समय पर खाना पीना खई है, कोनो चीज के चिंता फिक्र नहीं करी है। ठीक छै भैया। जल्दी बिठाइए, जल्दी बिठाइए, लेट हो रहा है, जल्दी बिठाइए। थोड़ा सा ओनाहितो जे है चौठारी के भार लऽ के एबे करबो ना। हाँ। आ पहुंचला के बाद फोन करी है। ठीक छै भैया। बिसरि नहि जा। हाँ हाँ ड्राइवर साहब। या, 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 या। बाबा पकड़ लियो पहुंच जा। जो। अरे बैठा गाड़ी में। हाँ हाँ बैस गेलहुँ ड्राइवर साहब। ठीक है, हम गाड़ी निकाल रहे हैं। हाँ हाँ ठीक है, चलू। हाँ पाहुन चलै छी। ठीक छै पाहुन। हाँ। ठीक छै, बाय। बाय। बाय पाहुन। बाय। Bye bye. Bye bye. नीक भेलै जे गाड़ी भेट गेलै, नहीं तऽ तिरपल लोडिंग में बड़ा परेशानी होइते मोटरसाइकिल से लऽ जाबे। अहों के काल्हे राति में बियाह भेल हन? हाँ हाँ। ओ चलू, कोन गांव भेल बियाह? मुस्तफापुर। ओ, मुस्तफापुर। अपने के कोन गांव भेल? आ, हमरो भेल अहाँके, ढोराईपुर भेल। आ, ई पिकअप पे बैठलियै रे, की भेलै, गाड़ी ताड़ी नहि मिलल अहाँके की? नहि, बात एक्चुअली में ई भेलै, बाराती में जते गाड़ी आयल छलै ना, हाँ हाँ। तऽ और गाड़ी सब तऽ बाराती सबके लऽ कऽ राइते चलि गेलै। हाँ। आ एगो गाड़ी जे रखने छलियै अपना लए, ओहो गाड़ी वाला कते बड़का दहेंगली हमरा साथे केलक, ओहो भागि गेलै। बुझियौ। बुझियौ धोखा दऽ देलक। अहाँके भागि गेल, हमर पंक्चरे भऽ गेलै। बुझियौ। आ ओकरा पास स्टेपनी छलै नहि, आ बुझबे कर छै कि भदवा लगे वाला छलै 12 बजे के बाद। हाँ, आइए भदवा लागे वाला है हाँ। 12 बजे के बाद। तऽ धाँइ धाँइ बिदागरी करवा के भेज देलकै पिकअपे पे। आ शुक्र करियौ कि गाड़ी गुजरि रहल छलै रास्ता से, हाँ। तऽ बैठ गेलियै एहि पे, बुझियौ। नहि तऽ काल्हि बिदागरी होते रहे हमरा सबके। बुझियौ, हमरो साला साहब केलकै इएह बात। कहलहुँ अहाँके काल्हि बियाह भेल? किया देख के नहीं बुझाइया से? अहाँके काल्हि बियाह भेल? अच्छा। एकटा बात कहू? की कहू ना। अहाँके साड़ी बड नीक यऽ। अरे जेहन हमर साड़ी छै ओहने तऽ अहूँके साड़ी यऽ। आ देखो चुन्नियो सेम छै दुनू के। अरे दुनू के चुन्नियो मिलै छै। हाँ। आ, अहाँ ई बियाह से खुश छियै ना? अब जे मतार बाप जहाँ शादी कर देते वही ना रहबै। की करबै, अब जे जीवन साथी मिल गेल नसीब में ओकरे साथे रहे पड़तै। सही बात है, लेकिन देखियो अपना दुनू गोटे दू गो दुल्हन एके गाड़ी में जा रहल छियै। भगवान एहन नीक लागै छै ने। खैर कोई बात नहीं, हमरा पता नहीं क्या नींद जिका लगैया। हमरो के एना चुनी लगे छलै। पानी पी लीजिए ना, प्यास लगता होगा आपको बहुत। नहीं नहीं, प्यास नहीं लगल है हमरा। अहों के कुछ लेवा के ये? नहीं। अगर किछ खाए के मन करे ये तो कहू हमरा। नहीं, कुछ नहीं। नहीं नहीं। मोटा में रोटी आलू आ सोयाबीन के सब्जी है कन, कहू तो दू। नहीं नहीं, हम सब तो खा के एबे केलहुँ। ओ एबे हाँ। केलिए हैं। चलो हाँ, कोई बात हम नहीं। नहीं खाएब। पानी तानी पियब? नहीं नहीं, पानियो नहीं पियब। ये ड्राइवर साहब कैसे चलाते हैं गाड़ी हो? अरे क्या हुआ, का इतना हल्ला कर रहे भाई? हाय एना ब्रेक मारल जा है, हाय एना में तो मुंह कान तोड़ दे भाग तू तो। अरे बाबा इतना दूर से तो गाड़ी चलते हुए आए हुआ है तो रेस्ट नहीं लेंगे? है अहाँ के गाड़ी रोके के चलते पहले कह देती रहा ने, तब ना रोकती रहा गाड़ी, मुंह कान फोड़ देबे केकरो। अरे बाबा पिकअप में बैठा हुआ है, कोनो प्लेन में नहीं, और भी हम फ्री में ले जा रहे, पैसा नहीं लिए जो आकर के बात करे हमसे। खबरदार आकर के बात नहीं कीजिएगा। आहा चुप चुप चुप, भ गेलै जे बात भेलै से। फोन कऽ देतै यौ। हटाउ न कथी फ्री में लऽ जाइ तऽ केकरो। मुंह नहीं लगाओ ड्राइवर चुप। से, मुंह नहीं लगाओ। कहली चोटो लगल की? ठीक है। हटू तऽ कनी हमरो कनी पूछे। कहलहुँ अहाँके चोटो लागल? नहीं नहीं मारो भाई। एक तो फ्री में बैठाए हैं आ कितना हल्ला कर रहा है। कहलहुँ हाँ यौ। गाड़ी जब रुकल छै तऽ चलू ना फ्रेश भऽ जाइ छी। ठीके कहै छी, चल। अरे भैया गाड़ी रुका जाके फ्रेश हो जाइए, हम भी फ्रेश होकर आ रहे हैं। जाइ छियै ड्राइवर साहब, अहाँके कोई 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 जरूरत नहीं। चलू सारू भाई आराम से उतरू, चलू आगे चलू। चलू गे माय, कते ज्यादा गर्मी छै ने। काल्हि से हम जखनी से बियाह दान के विध शुरू भेलै ग तखन से ई घोघ तन्ने तन्ने त लगे हम मरि सहि रहलहुँ। बाप रे कते गर्मी छै, गर्मी के मारे लगे मरि सराब। आ से अते गर्मी में हमर भौजी दाइ हे कतबो किछो भऽ जायत लेकिन घोघ नहि हटायब, केकरो अपन मुँह नहि देखायब। कहाँ से एलियै, कहाँ जाइ छियै, कते दूर एलियै नहि एलियै कुछो पता नहि, घोघ के तर सब कुछो नहि देखाइ दैया। आँय कहियौ तऽ एहन गर्मी में एते एते रहत के घोघ तन्ने कहियौ तऽ। आँय मिथिला में इएह परंपरा छै, कनिया मनिया के जाय लड़की के शादी भेल कनिया मनिया बनल की एते नहत के घोघ तानू। हमरो साथ तऽ इएह बात छै, हमरो मम्मी कहलकै हन कि कितबो कुछ हो जाए तऽ माथा पर के घोघ नहीं हटैये। हाँ लेकिन की कहू हे, बैठल बैठल तऽ हमरा माथा खराब भेल लगे, जरा डाँड़ पीठी टूटल जाइया। एगो बात कहू? कहू ना। कनी अहाँ एम्हर घसकि जाब, ओहि कात हम ओहिमे लग कऽ बैठ रहै छी, अड़कि जाइ छी आउ कनी। ना, कोनो टेंशन नहीं छै, आउ। हाँ कनी घसकि जाब ओहि कात। हाँ बाप राव। हाँ, कनी अड़ि कऽ हम बैठ जाब तऽ कनी आराम मिलत नहि। हाँ दैया के दैया, अब कते दूर है के नहीं है के, कते टाइम लगतै नहीं लगतै, तब कनी हम एक नींद मारि लै छी नहि। हाँ हमहूँ कनी सुत रहै छी। आउ यौ भऽ गेलै, बाप रे बाप। चढ़ा दू? हाँ यौ कनी कनी धक्का मारू ऊपर से। हो गया भैया फ्रेश? हाँ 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 यौ, हाँ यौ। बैठिए। भऽ गेलियै। चल बैठिए बैठिए। जाओ जाओ, बहुत लेट हो अहाँ गया। गाड़ी स्टार्ट करू, जाओ। हाँ गाड़ी स्टार्ट करू, चलू। बाप रे बाप, बड़ा समय लागि गेल। बुझि पड़े सब सुति रहलै की? हमरो बुझाइ दैया सब सुति रहल। राति के थाकल मारल है नींद। हाँ यौ करके बैठिएगा। अच्छा ठीक है, यौ स्टार्ट करू। ड्राइवर साहब कहलहुँ चूनापुर के मोड़ पर आयब तऽ रोकि देबै। हाँ हाँ ठीक है, ठीक है चलू। चल। ये मेरी धड़कनें सुन रहा है खुदा, यूं ही नहीं बेचैन हूँ, यूं ही नहीं बेताब हूँ, तुमने देखा था जो कल, मानो वही मैं ख्वाब हूँ। बुझाक बुझा गाड़ी कथी ला रोकि देलकै आँय कथी ला रोकि देलकै चुनापुर वाला के छी ओ ड्राइवर साहब हाँ हाँ अरे चुनापुर वाला तऽ हमही छी आबि गेल चुनापुर उतरू उतरू कहलहुँ चलू अपन गाँव चलि एलियै चलू आउ आउ आओ ओरिया ड्राइवर साहब हाँ भाड़ो दिए पड़तै अरे जाइए भैया भाड़ा देना पड़ेगा जाइए एक तो भाड़ा छोड़वा दिए आप लोग सब कहते भाड़ा देना पड़ेगा बात ई है ओरिया के आराम से आओ